हम कुसुम झा एकटा रामचरित मानसमे जे गीतमे छै सबरी गे धरही सगुनिया आइ मोरा रामजी एथिन ना, तऽ रामचरित मानसमे ई शगुन धरऽके एकटा अइ से हम अहाँ सबके शगुन धऽ कऽ बतायब। आओर जे जिनका रामजी पर बजरंगबली पर श्रद्धा आओर स्नेह छनि ओ सब एहि पर विश्वास करै छथिन, तऽ जरूरे जेना डॉक्टर दवाइ दै छै तऽ ठीक भऽ जाइ छै, कतेकके नहि ठीक होइ छै, तहिना ई शगुन जे धरै छै तऽ कतेकके सही होइ छै, कतेकके नहियो भेल। लेकिन ई परम्परा जे छै से बहुत पुरान छै। ताहि दिन मोबाइल टी वी सब तऽ नहि छलैया, तऽ कतौ केओ आयल कोनो बात रहलै तऽ एहिके जरिये से लोक शगुन धरै छलैया। गीतो छै सबरीके धरी शगुन आँखि। ई देखियौ, एहि पर हम एक जगह हाथ रखलियै और हाथ रखलियै और एकर हम काउंट कऽ कऽ एहि पर हमरा चौपाइ बनलैया। पूजहि मनकामना हमारी। और एकर जे छै से चौपाइके जे से एलैया अथी जे यह बालकांड श्री बालकांड में श्री सीता जी के गौरी पूजन के प्रसंग में है। गौरी जी ने श्री सीता गौरी जी ने श्री सीता जी को आशीर्वाद दिया था। प्रश्न का उत्तर उत्तम कार्य सिद्धि होएगा। अहिना अहाँ कतहु रखबै हाथ, अहाँके चौपाइ बनि जायत आओर चौपाइसँ अहाँके पता चलत जे हमर काज सिद्ध हैत नहि हैत, सबटा पता चलि जाइ छै। एहिपर कोनो अक्षर पर अहाँ धरबै तऽ भऽ जायत। ई आइके नहि छै, ई बहुत दिनके पुरान छै। रामायण रामचरितमानस हम कुसुम झा, ई हमरा पता छलै। हमसब पंडित छी, ब्राह्मण छी, तऽ बहुत लोकके पता हेतनि। बहुत ताहि दिनके बूढ़ बुजुर्ग, ताहि दिनके हमरा सबके टाइमके जते हेथिन सखी बहिन सब, सबके पता हेतनि आओर हमरो पता छलै। तऽ हम कए दिनसँ सोचै छलहुँ ई वीडियो बनायब वीडियो बनायब। हमरा रामायण फाटि गेल छलै तऽ नया मंगेलहुँ हेँ आओर हम बनाकऽ डालै छी। केहन लागत की लागत से कहब सखी बहिन सब। ई वीडियो अइ राम लक्ष्मण सीता जी के हिनक सबके वीडियो अइ और ई रामचरितमानस किताबमे सँ हम आइ बनेलहुँ हेँ वीडियो। अहाँ सबके देखायब। हम कुसुम झा छी, जते हम जनै छी तते अहाँ सबके बतबै छी। गलती सलतीके लेल क्षमा प्रार्थी छी। हम अपना मोनसँ नहि बनेलहुँ हेँ। ई रामायण अइ, रामायणमे सँ हम अहाँके बतेलहुँ।